भैया। हाँ, कह ना। के कतऽ है ऋषि आश्रम? चलता कहै छै दवाई दै छै। और यहाँ बगल में छलै, चल ना, हम पूछना छलियै गोरा के। कहने छलियै? हाँ, पूछना छलियै, कहने छलै बगल में छै ऋषि आश्रम। अरे, बहुत ठोको होइ छै, कहला जब बहला दै छै सब एनाही बौआइत नहीं रहतै। नहीं, ई बाबा बहुते नीक छै, कहलकै, कहलकै जे जाइ छै तकरा ठीके भऽ जाइ छै ओतऽ। हँ। हाँ, चलो ना जल्दी। मोबाइल में टावर ने पकड़े छै। कहलकै 4G एलै, 4G एलै, अखनी तक टावर नहि पकड़े छै। चलो ना बाबू, जल्दी है। हाँ, फिर चलै बहुत छी। नीक से चलो। यौ, अपने के घर कतऽ भेल एहिठाम? ठमन छै। पता चलल है ऋषि आश्रम छै, एहिठाम नाना प्रकार के दवाई भेटै छै। हमरा कनि बता दितौ तऽ बड़ नीक। देखै छियै दुनू बाप बेटी हम टहलै छियै, भिनसरे से पता लगबै छियै, नहि भेटैया। जड़ी बूटी मिलै छै तैयो? हँ हँ हँ, देखै छियै टांगो के हम लांगड़े छी। ए, बगले में छै। कनि चलू, देखा दिअ। चलू चलू चलू। चलू। चलो बाबू, नीक से चलो, गिर पड़बो ना तऽ। चलो। गिर नहीं पड़ी तो। देखै छियै? पकड़ने ने रह, सीमिया सरिया के पकड़ने रह। चले ना हो बुढ़वा, कते चले। चलते तऽ छी, कतेक हम दौड़ू, हमरा चलऽ अबैया। ए, सीधे से चला ना, खस पड़बो तऽ ओम के धुन। ए, बाबा। पकड़ना नहीं छै, हम खसि पड़ता है। पकड़ा नहि छै, हमर बेटी नहि देखै छह तू? अते भारी सामर्थ्य है, गिर पड़बो तऽ के उठा देतौ? तू बड़ फुर्र फुर्र बजै छह, देखबै छह नहिये या। चला ना ये। अते दूर से लोग आन तऽ चला के शॉर्टकट रास्ता नहीं छला। चलि एलियै? हाँ हाँ। अच्छा अच्छा। ए, बाबा छै। आ, प्रणाम बाबा। प्रणाम बाबा। कहली कि ऋषि आश्रम के बाबा आइ छी ना? हाँ हाँ, की बात? आ देखा ना, हमर बाबूजी के कते बड़का पथरी भऽ गेल है पेट में। पथरी भऽ गेलै? हाँ। अच्छा, एहिठाम तऽ बहुत रंगके दवा सब छै, बहुत जड़ी बूटी सबटा जते छै सबटा जड़ी बूटी छै। ठीक भऽ जेतै। ठीक भऽ जेतै? हाँ, एकदम ठीक भऽ जेतै। हमरा विश्वास होइए जे ठीक भऽ जेतै, जेना बाबा कहै छथुन बस। तोरा अपना में परहेज छबन करल, बाबा कहै छथिन, कहै छ। परहेज कथी आ, सोपारी तोपारी खा लै छी कनि सएह। जे देखै छ। अच्छा, ई सब नहि खेबै आ दै छी जड़ी आ दवाइ दऽ दै छी, ठीक भऽ जायत। एखने ठीक भऽ जेतै ने बाबा? हाँ, ठीक भऽ जेतै, 2-4 दिन खाय पड़तै, ठीक भऽ जेतै। हम जाइ छियौ। ए, ई ऋषि आश्रम के बाबा इएह छथुन? एकदम बाबा इएह छै। आ तू के छौ एहिठाम के? हम छी अगल बगल के। पड़ोसी? हाँ। से तऽ तोहूँ जनैत हबह दवाइ? बाबा हमरा देखा देलकै, हमरो छल एक बेर भऽ गेल कथी कहाँ मे, दवाइ देलकै, ठीक भऽ गेलै। सएह तऽ। बाबा के नीक से न चल। सरकार, कनि हमरा जल्दी दवाइ दऽ दितियै तऽ बसो छूटि जेतै, हम चलि जैतियै। तब भोरे से बौआइ छी हमरा सबके। अच्छा, दऽ दऽ। अपने के नाम ओतै से लैत आबै छै, ऋषि आश्रम कतऽ छै, कतऽ छै। अच्छा, अहाँ तऽ थाकल छी, भोजन करू सब तब ने जायब, कुछ खाउ। भोजन एहुनाहु नहि पचैए किछु। पत्थर भेलै ने, कनियो हमरा खाइ छै सब तऽ पेट दवाइ। दुखाए लगै छै एकरा। हमरा लग सब दऽ दियौ हिनकर दवा। चलू ने। आउ। सीमा। लाइन हाँ। चल बुआ, चल चल चल। पकड़ देबऽ ला। बाबा, एहि बेर हम बहुत सही जगह पर आबि गेल, हमरा जे अभियंता बुझा रहल यऽ। हाँ, ठीक भऽ जायत। हाँ। बहुत रास एलै आ देलियै, सबके ठीक भऽ गेलै। हाँ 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 हाँ। आउ ने, देखियौ ने, हम तेहन जड़ी देब जे ई जड़ी तऽ एकदम इएह छियै, पत्थर चूरके गाछ। इएह छियै? हाँ, ई पत्थर चूर नामे छै एकर। पत्थर जे भऽ जाय, गैस बनि जाय, पत्थर तऽ साफ कऽ के आ लाबै। जेना सुलभाइ होइ छै, सुलभाइ तेहुना ओ होइत रहैया। तहूमे दवाइ करतै, बहुत दवाइ छै एकर। पाकि जेतै तऽ ओकरा थुड़ि कऽ लगेबै तऽ फोका नहि हेतै। धन्यवाद धन्यवाद। ओहिमे जलन नहि हेतै। अपने ये एक साथ अथी आयुर्वेद के ई असल का प्रमुख दवा। भगवान छियै अपने, हमरा जँ ठीक भऽ जाय हाँ। अहाँके तऽ हम पूजा करब। बाबा, कथी कथी ठीक होइ छै सो? पत्थरे टा ठीक होइ छै कि आओर किछो? पत्थरसँ ठीक हैत। हाँ। एहिसँ जे छै से अहाँके बिरनी पचैया काटि लेत। हाँ। ई एकरा रगड़ि कऽ देबै ओहिपर रस आ इएह लऽ जाउ आ रोपि लेब, आ आब आरो गाछ भऽ जायत, बहुत गाछ हैत एहिसँ, आ दोसरो गोटेके देबै आ अपनो खायब। आ कहबै कि ऋषि आश्रम मे दवाइ भेटै छै। हँ। ओहिठाम बाबा दवाइ दै छथिन। हम मोल तोल नहि दै छियै, हम पाइ ताइ नहि लै फ्री? छियै, फ्री दै छियै। आ आ जतेक अबै हइ ततेक अहाँके देलहुँ हँ, तऽ अहाँ दोसरोके देबै। अच्छा अच्छा हम अच्छा, समाज ठीक सेवा ठीक। करै छी, समाजमे केना उत्थान हेतै से बता कऽ देखाबै छी। धन्यवाद अपने के, लाख लाख कोटि कोटि नमस्कार। ई रोपल कोना जाइ छै ई? एकरा एहिना कऽ रोपब, ई जे जड़ि छै ने जी, तऽ मिट्टी एहिपर दऽ देबै, रोपा जेतै तऽ लागि जेतै। आ दोसर ई एकर जे खूबियत खासियत छै जे हे देखियौ, ई पत्ता छै ने पाकल छै। जी जी जी। अहाँके बुझा कऽ देखियौ, ई सब छै ने, ई गाछ सब छै ने, ई गफा वाला जे छै, गफा वाला सब छै गाछे जन्मै वाला। ई जे एना कऽ राखि देबै आ नमी रहतै, अपने सबटा एहने गाछ निकलि जेतै। ओ अने जैठाम ठंडा जमीन होय। हँ, एकरा नमी भेटतै। ठीक ठीक। मतलब ई ततेक सस्ता छै, लेकिन दवाइ आयुर्वेद के लेल ततेक ई महगा छै आ तते स्थान छै आयुर्वेद में। पत्थर तोड़ एकरे कहल हँ, जाइ जे छै। पत्थर तोड़ एकरे कहै छै, बहुत उपयोगी अने छै। ई पीला से पूरा क्लियर ठीक भऽ जेतै। ई तऽ पत्थरे नहि, बहुत रंग के दवाइ छै। ई पर गैस बनि गेलै अहाँके, बिढ़नी काटि लेलक, कटा गेल, पाकि गेल ई जे, तऽ ओ जे छै से एकरा थुड़ि कऽ लगा देबै तऽ ने फोका हेतै ने दहर हेतै, एकदम ठीक भऽ जेतै। बहुत बीमारीके दबाइ छै, जते सस्ता छै ततेक एकर महत्व छै आयुर्वेदमे। ले ले बोल, ले ले हाथ के लेता चलता। ई जे छै से लऽ जायब तऽ अहाँ रोपब, आ दोसरो जेना अहाँके तकलीफ छै तहिना दोसरो जे कहत जे हमरा तकलीफ अइ तकरा देबै। हम गायत्री परिवारके छी, हम दोसरके जे छै से एहिना छै। अच्छा अच्छा, जेना हम लऽ गेलहुँ, आइ लगला के बाद वितरण हमहूँ कऽ सकै छी। अहाँ वितरण धन्यवाद करब। धन्यवाद। आ खाय के विधि नहि बतौलियै। एकरा जे छै पत्ता छै ने, तऽ तीनटा दूटा तीनटा पत्ता चाहे चिबा कऽ खा ले या नहि तऽ पीस कऽ सवेरे पियब। अच्छा अच्छा। 10 दिन पीबै, सब खतम। ध्यान रहतौ ने सीमा? हाँ, गए हाँ, पे ध्यान, चलो ना। लिअ, ठीक छै तब। ले चलै छी बाबा, प्रणाम। जाउ भाइ, अहूँ देबै दोसरो के। आ हेतै बाबा, हम तऽ देबे करबै। ठीक भऽ जेतै ने? हाँ गए, तू तऽ भूखे खाली रहै छ, भूखे भूखे अथी करे। तू यार देखै छै ताल माल ताहि दुआरे हमरा भाइ चटाइत रहै छ भूखे हट घड़ी। हाँ, चलो ना, चलो। तोरा बड भूख लगल रहै छौ। भूख लागल। चलि एलियै, रहै छी बस पकड़े के छै, गाड़ी लागल छै।